सिया फूले बढ़िया मिठारी है, कोई जादू न मारे। सिया फूले बढ़िया मिठारी है, कोई जादू न मारे। जादू न मारे, कोई टोना न मारे, कोई जादू न मारे। सिया फूले बढ़िया मिठारी है, कोई जादू न मारे। ले, जब तक हरियाली नहीं देबो तब तक तू सब मुड़ी नहीं गोती है, नदी में नहीं गोती है। खाली हरियाली पर चाट बैसा देने है, इस हरियाली पर चाट बैसा देने है। एक को मुट्ठी के नहीं दिए एकरा के हरियाली, तो ई सब खाइए नहीं जानते, खाइए ला नहीं चाहते। बुझा कतऽ से हम तोरा के हरियाली आनि आनि के दियौ, कतऽ से? एकटा ऊपर से रौदी छै, पानि बुनी नहि होइ जे हरियरी हेतै। सब रौदामे सूखि रहल है, टेटा रहल है। कहुना कहुना कऽ कऽ अपना बाड़ीमे घास उपजेने छी तब ने हम तोरा सबके खिबै छियौ, आ से नहि तू सब खाइत रहै छै। आ आ खो खो, खाली घासर घासर खो, आ गोबर केने चल, आ गोबर के खूब एकदम लत खुरदन केने चल, लत खुरदन केने चल। एको बेर होइ है हमरो पुतहुआ के जे जाइ छै बुढ़बा अकेले अकेले माल जाल के करे है, कन कना कना करे हेतै नहि करे हेतै देखै लए जइयै। आ सब गोबर के खुरैठ के देखा तऽ पूरा थैर में देखा खुरैठ देने, पूरा थैर में खुरैठ देने। की करू, केम्हर केम्हर करू? ई छाड़ा गेल बाहर गेबा के गेल, आ हमरा ई कपार में सेट के बाबूजी, बाबूजी, बाबूजी करे ला जइया लाओ। हाँ, अंगना से निकलल पार नहीं लागैया, नहीं निकलल पार लागैया। बाबूजी कहलियन की से 200 देखा तो माल जाल, माल जाल के देख थैर में। हाँ, दूर एक सब मोच बात लागल है। छोड़थिन, उ सब बात हमरा लग नहीं करथिन। कहलियन की से दऽ दिअ ना पैसा। सुनत ना बाजि नहि होइ है। कहलियन की पाइ देथुन ना। पाइ? हाँ, बड़ जरूरी काम। भागला कि नहि भागला? पाइ लै लए आयल हन, कथी छै पाइ के? की करबै पाइ से? बड़ जरूरी काम है बाबूजी। जरूरी काम या हर हमेशा तऽ अहाँके कामे रहैया। हम माल जाल के करू की कोन करै छथिन बाबूजी? बजला कि नहि बजला? कहलियन कि पैसा देथिन ना, मांगै छन तऽ देथिन ना। हम पैसा हमरा कतऽ से या? से कमा के देने या हमरा, से कमा के देने या जे हमरा लग आयल रुपैआ मांगे ला। से नहि कमा के दै छथिन तऽ एते छलर मलर कहाँ से करै छथिन? छलर मलर अपना पर करै छी, अपना पर। अपना पर करै छथिन। पाँच पाँच गो माल जे पोसने छी, ओहिके दूध जे बेचै छी, हम अपन नहि बेचै छी तब ने रुपैआ होइया। कहलियन कि बाबूजी सुनत ना बाबूजी, कहलियन कि हे बाबूजी छोर लागल या गेला कि नहि जाता से गेला। कहलियन कि से देथिन ना पाइ देथिन ना। हे कथी छै, कथी छै पाइ के? हमरा एको रति मन दिल नहीं लगै है। मन दिल नहीं लागै है त पाइ से धुइ धुइ के चकले मन पाइ के। बेचैन होला हमरा। काल से हमर मोबाइल के रिचार्ज खत्म भ गेलक ह आ डाटा काम नहीं करैया त जेना बुझाइ हमर माथा पगला जाइया। तोरी बहिन घर में आटा नहीं हेतै ला ओकरा चिंते नहीं हेकल, आ मोबाइल में डाटा सटि गेलै तै ला देखा गाड़ि के पछोड़ देने जा हमर। बाबूजी, बाबूजी, भागला कि नहीं भागला? ए, गोर लागै छै बाबूजी, जे जे कहथिन से से हम कर देबन। बोलथिन कोन काम करे के छल लाबत हम कऽ दै छियनि। भागला या से भागला। कथी कथी करे के कथी छै? करबा हमर? आँय? जे जे काम एते जे काज पड़ल है कन से केले पार नहीं लागे हा। गरम आ तोरा- गरम नोट निकालथिन आ तुरंत सबटा काम हम कऽ दै छियनि। देख, आँय? बाबूजी माल के दाना हम कऽ दै सिझबो नहीं केले। लाबत ना हम कऽ दै छियनि। करू करू बाबूजी। एक बेर हमरा संग चला तकर बाद देखा दै छियै। करू बाबूजी। हे हटू, देखै छह, देखै छह। बाबूजी दऽ देथिन ना। तोर ई बहिन एते दिन तऽ अयबे नहि केला एको बेर हाथ बटबै लए, आइ जे पाइके जरूरी पड़ला तऽ दौड़ के अयला हन। आँय, से कमा के दऽ गेल हँ हमरा ना, से कमा के देने हँ। मोबाइल में रिचार्ज नहीं करा। देथिन पैसा? कथी नहीं देथिन? गेलू कि नहीं गेलू वापस? नहीं देथिन पैसा, नहीं देथिन पैसा। देखला देखला पाई नहीं देथिन से कथिन? मरवा बता शंकर भऽ गेलौ अहाँ, पाई पगला नहीं गेलौ देथिन अहाँ। तऽ हम सबटा तहस नहस करबै? कहि दै छियै। कथी तहस नहस करबै? हमरा अहाँ मजबूर पानि किया नहि उठेलहुँ? करथिन। पानि किया उठेलहुँ अहाँ? हाँ, पानि नहि उझल, सबटा फेक फाक देबै। सबटा फेक फाक देबै। अगर डोल जब फूटि गेल तकर बाद अहाँके तऽ देखा की करथिन? की करथिन? ई घर में सरबा सबटा मुगिया के हा। बर्बाद कऽ देबनि। बहुत छल के सबटा के बर्बाद कऽ देबनि घर में हम। आइ कथी कऽ लेब? बुझलथिन? कथी कऽ लेब अहाँ? कथी घर में बर्बाद कऽ देब? देखा दियन। हाँ तऽ देखा दिया। आ? देखा दिया। जाइ छै कहाँ फसरी नहि? लगा के मर जाइ छै, फसरी लगा के मर जाइ छै, जाइ छै हम। बुझा बुझा हाय, एहिमे फसरी लगबै वाला कोन बात कहि देलहुँ? हाय, एहिमे फसरी लगबै के की जरूरी छै? अहाँ तऽ पाइ नहि देब तऽ फसरी लगा लेबै? हाँ। हाय। जाइ छै मूसा मारे वाला दवाई खा के मर जाइ छै। बुझा बुझा। आ सबटा के जेल करवा देबन, पूरा फैमिली के जेल करवा देबन। मारबै। आ सबके कहबन के हमरा सास ससुर सब मिल के हमरा मार देलक हन। तोरी बहिन। आ मोबाइल में रिकॉर्डिंग क के पुलिस के हवाले क देबन। ओ भाई, हाय, ये नहीं देबन ये पैसा। कन्या, ये ये रुकू रुकू, लिया लिया पाई, आओ आओ। लाइन पर आलखिन ना जब मारो भाई। सीधा औरी से घी नहीं अब निकाले नहीं बात। निकले है ना त टेर क के निकाले पड़े है से छथिन ई, बुझलखिन ना? हमरा कहियो हल्का में नहीं लेल करथिन। अरे बहिन। एना पूरा फैमिली के हम पानी पिया तोरा हम देबन। पाइ दै वाला छलिया, ई तऽ शुक्र मनावा कि मूसा के दवाइ खाइ लए जाइ छला तें हम तोरा पाइयो निकालि के दै छियौ, नहि तऽ हम तोरा पाइ दैतियौ? आँय नहि भाइ, मूसा के दवाइ खा लैते तऽ भाइ सब बिकबा जैते, धूर धूर के जेहल खटबा दैते ई मौगी। तऽ हेलो लो। ई भेलै ने बात। हमर ससुर जी बहुते नीक छथिन। जाइ छियनि की आब डाटा भरेबै हिनका, टाटा टाटा कऽ के जाइ छियनि। मारबै एते दिन आइ। की भेलन? आँय, कुछो भेलन? फट गेलु के ना से। बाबूजी गोर लागै छै, जाइ छियनि की, बाय बाय। तोरी बहिनी, ई देखहक केहन जुग जमाना चलि एलै। आँय, केहन जुग जमाना चलि एलै। ई कोन लोलना एगो मोबाइल चलि एलै से नहि जाय, कोन लोलना मोबाइल चलि एलै। मोबाइलमे एक रत्ती डाटा नहि चललै ताहि खातिर देखा कते बड़का विवाद उठा देलकै। आ ई नहि होइ है कि घरमे आटा सधल है ओहि खातिर विवाद उठैए। आटा के कोनो चिंता नहि, लेकिन डाटाके बड़ चिंता। बाप रे बाप, की देखै छियै सब्सक्राइबर बाबू अहाँ सब, की देखै छियै? जुगे तेहन चलि एलै, एगो लोलना मोबाइल से सब मौगीके खरीद के दऽ देने है, आ जै मोबाइलमे रिचार्ज खतम भेल कि बुढ़बा सबके तंग करे लगल। आँय, पाइ देथिन पाइ देथिन। बुढ़बाके कतऽसँ फड़े पाइ, कतऽसँ देतै? अपन अपन सैके छोड़ि देलक आ ससुरके पछोड़ लागि गेल। से ससुर नहि तऽ रुपैआ हेबे करतै मुद्रा, ओकरे लग जाइ छी रुपैआ माँगि लेब आ डाटा भरा लेब। आ आटाके कोनो चिन्ते नहि। आँय, केना खेबा खर्चा चलतै घरके ताहिके कोनो चिन्ते नहि। एनो एनो होइए मौगी सब यौ। देखियौ तऽ हमर पुतोहके आइ पाइ नहि दै छलै ताहि कारण कहलकै हम मूसाके जाइ छी दवाइ खा ले। अगर जे मूसाके दवाइ खा लेतै तहन तऽ आइ जेहल खटि जैतहुँ हम, जेहल तऽ खटि जैतहुँ। एहन काम अहाँ सब कखनो नहि करब, कखनो नहि करब। ई नहि होइए कि मोबाइलके कारण अहाँ सब दवाइ खा ली आ मरि जाउ, जानसँ चलि जायब। एहन कखनो नहि काम करब जेहन गलती हमर पुतोहु करै लए जाइ छै, नहि करब।